पोस्ट ऑफिस कतऽ भेल अहाँके? बात। पोस्ट मास्टर के नाम? अयो पोस्ट मास्टर के तऽ नाम नहि बुझल यऽ, महिला जो छथिन एतेक बुझल यऽ। और क्या दिन गेलथि हँ? आइ तक कहियो नहि, हम नहि देखलियै। पोस्ट मास्टर के नाम, एखुनका पोस्ट मास्टर के नाम नहि जनै छियै। आइ तक देखलियै हँ? बहुत दिन देखने रहियै, 2-3 बरस पहिने। 2-3 बरस पहिने देखने। हँ। के छथिन? नहि, ओहि पोस्ट मास्टरके नहि देखलियनि, हुनका पतिके देखलियनि। पोस्ट मास्टरके नहि, ओ तऽ पत्नी छथिन, ओ नहि एलखिन। बात पंचायतमे जहाँ तक पता अछि जे महिला पोस्टमैन छथिन एहिठाम, लेकिन हुनकर पति जे छै से काज कए रहलखिन हँ विगत 2-4 सालसँ। और बीच बीचमे शिकायत आयल जे महीनो महीनो गायब रहै छथिन। आइसँ 10 दिन पहिने हम दूरभाषपर हुनका कहनैयो रहियनि जे कहने रहियै अहाँ यदि एहिठमा टाइमसँ नहि अबै छियै तऽ हम अधीक्षक मधुबनीके फोन करबनि। तकर बाद ओ आयल छलाह, फेर काल्हि डाकपिनसँ बात भेल तऽ ओ कहलथि जे परसू आयल रहै, तऽ बात फेर। नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। और आइ एकटा विशेष मुद्दाके संग उपस्थित छी। बात पंचायतके मुद्दा अछि और पोस्ट ऑफिसके लऽ के मुद्दा अछि। जतऽ बात पंचायतमे सदियोंसँ पोस्ट ऑफिस छलै हँ और जतेक भी ग्रामीण छथि एहि पंचायतके, ओ हुनका कतहु नहि जाय पड़ै छलनि हँ और कोनो भी पोस्ट ऑफिसके जे सुविधा होइ छै ओ हुनका पोस्ट ऑफिस एकटा नियुक्त छलै हँ, ततऽ पहुँचै छलथि। ओ अपन जे प्रकारके कोनो भी कठिनाइ छलै हँ ओकर समाधान ओ पोस्ट ऑफिसपर भऽ जाइ छलै हँ। चाहे चिट्ठी कतहु पहुँचेनाइ हो छलै हँ, चाहे कोनो भी स्पीड पोस्ट या कोनो तरहके जे, चाहे बैंकके कतेक तरहके पोस्ट ऑफिसके निकलि गेलै हँ, जे आइ काल्हि डिजिटल जे पोस्ट ऑफिस छै सेहो भऽ गेलै हँ। जहिना बैंक डिजिटल भऽ रहल छै तहिना पोस्ट ऑफिसके डिजिटल कयल गेलै हँ। ताहिमे अकाउंटसँ लए कऽ हर चीज, ATM card जतेक भी होइ छै सब तरहके चीज मुहैया करायल जा रहल छै। ततऽ बात पंचायत के जे पोस्ट ऑफिस छै, जे पोस्ट मास्टर छथि, जे पोस्ट ऑफिस छै तकर कोनो अता पता नहि अछि जे कतऽ पोस्ट ऑफिस छै, कतऽ बैसै छथि पोस्ट मास्टर, तकर कोनो था पता जे कहियै से नहि अछि। आ हमरा सबके पाछू अपने सब देख रहल छियै जे एकटा ई हमरा सबके ई जगह भेटल हँ जे जतऽ पहिले पोस्ट मास्टर छलथि हुनकर ई घर छियै, जे एहिसँ पहिले बात पंचायतके पोस्ट मास्टर छलथि, जे हिनका अन्दरमे पोस्ट ऑफिस अबै छलै तिनकर ई घर छियै। आ तिनका हमसब जहन पूरा बाथ गाँव भ्रमण केलहुँ हँ तकर बाद एहि जगहपर जहन एलहुँ हँ ततऽ ई पत्र मंजूषा अपने सब देख रहल छियै, जाहिमे अपने सब देख सकै छियै जे बिना तालाके, बिना कोनो सुरक्षाके ई लागल अछि। और एहिमे देखियौ जे पानि जे छै से भरल अछि। अगर एहिमे केओ कोनो गुप्त रूपे कोनो भी चिट्ठी या कोनो भी पार्सल एहिमे भेज रखै छथि तऽ हुनका लेल कतेक अथी छै, व्यवस्था छै, से अपने सब देख सकै छियै। ई भेटला बाद जे छै से और हमरा सब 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 सबके संगे ग्रामीण सब सेहो छथि, हुनको सबसँ हमसब पूछब जे पोस्ट ऑफिस के की कोना छै। हमरा सब संगे छथि, की नाम भेल अहाँके? चंद्रकांत मिश्र। चंद्रकांत मिश्र जी। चंद्रकांत मिश्र जी, पोस्ट ऑफिस अहाँके कतऽ भेल? पोस्ट ऑफिस बात। बात बातमे पोस्ट ऑफिस, पोस्ट मास्टर के की नाम छियै? नहि बुझल है सर, पोस्ट मास्टर के नाम हुनका देखबो नहि केलियनि आइ तक, आ अबितो छथिन कि नहि अबै छथिन हुनकर भरोसा नहि। पोस्ट ऑफिस बाथमे कोन जगह पर अछि? दक्षिण बाई टोल बाथमे 4 नंबर वार्डमे पोस्ट ऑफिस हाँ, अछि। लेकिन पोस्ट मास्टर के आइ तक नहि देख पेलियनि, और गाँवो देख पेलखिन कि नहि तकर भरोसा नहि। एहिके लऽ कऽ किछु कठिनाइ सब? बहुत कठिनाइ छै सर। हमर सब पोस्ट ऑफिस के द्वारा जते काज छै ओ तऽ बिल्कुल बाधित छै, ओ काज हमर सब नहि भऽ पबैए। आब चिट्ठी पत्री तऽ कम अबै छै, लेकिन तकर बावजूद गवर्नमेंट जते सुविधा देलकै हमरा सबके कोनो सुविधा प्रदान नहि केलकै, रहबे नहि करै छथिन तऽ सुविधा कोना कऽ प्रदान हेतै। ई देखिए लेलियै अहाँ पोस्ट बॉक्सके की हालत छै, से इएह हालत छै। हमरा सब संगे एकटा आओर ग्रामीण छथि, हुनको से हमसब पूछब। की नाम भेल अहाँके? हमर नाम गिरधारी झा छी। पोस्ट ऑफिस कतऽ अछि अहाँके? पोस्ट ऑफिस बाते यऽ, ई जे पोस्ट ऑफिस देखै छियै बहुत पुरान पोस्ट ऑफिस छै। एतऽ जे पोस्ट मास्टर छथि या प्यून जे छथि, प्यून शेखर जी तऽ प्रायः हमरा सबके देखै छियनि जे ओ अबै छथि, लेकिन पोस्ट मास्टर के नाम की छियै? पोस्ट मास्टर के तऽ ना नाम मालूम यऽ आ ना ई कहियो हमरा लगैए जे आइ तऽ 3-4 महीनासँ तऽ लॉकेडाउन छै, ओहिसँ पहिलेओ कहियो देखलियनि हँ नहि जे कतऽ छथि, अबै छथि कि नहि अबै छथि। कोनो तरहके हिनकर हता पता नहि रहै छै। पता नहि छै। की नाम भेल अहाँके? हमर नाम भेल गुलाब कुमार झा। पोस्ट ऑफिस कतऽ अछि? पोस्ट ऑफिस तऽ हमर सबके इएह छी बाथ। बाथ, बाथके पोस्ट ऑफिस छी अहाँके। पोस्ट मास्टरके नाम की छी? पोस्ट मास्टरके नाम नहि हमसब आइ तक देखलियनि हँ, नहि अबै छथि ओ। देखबो नहि केलियै? नहि, के छिया नहि छिया हमसब नहि चिन्है छियै। कोनो था पता नहि? कोनो नहि हमरा सबके था पता यऽ। की नाम भेल अहाँके? विजय कुमार झा। पोस्ट ऑफिस कतऽ अछि अहाँके? बाथ गाँवमे, दक्षिण बाइट टोलमे। पोस्ट मास्टरके नाम नहि पता यऽ, नहि देखलियनि हँ। देखबो नहि केलियै? देखबो नहि केलियनि। कहियो अबितो नहि आ छथि। कहियो अयबो नहि करै छथि, जे एथिन तकर बादे ने केओ देखतनि। तऽ ईसब कहि रहल छै जे पोस्ट मास्टरके जे छै से एखन तक ईसब देखबो नहि केलखिन हँ जे के पोस्ट मास्टर छथिन, के कोन तऽ कतऽ बैसै छथिन, सेहो हिनका सबके एखन तक बुझल नहि छनि। नाम तक नहि, नाम तक जे छै से नहि पता छनि। हमरा सबके सङ्गे बाथ पंचायतके पैक्स अध्यक्ष छथि सुमन झा जी, हुनकासँ पूछऽ चाहब। सुमन जी, पोस्ट ऑफिस कतऽ भेल अहाँके? बात। पोस्ट मास्टरके नाम? यौ, पोस्ट मास्टरके तऽ नाम नहि बुझल यऽ। महिला केओ छथिन एतेक बुझल यऽ। आओर कए दिन आइ गेलथि तक हँ एखन? आइ तक कहियो नहि हम नहि देखलियनि हँ, आओर नहि एहिठाम जे छै से कार्यालय चलैत देखलियै हँ, नहि किनको देखलियै हँ। अपने सब सोचि सकै छी, ई एगो प्रतिनिधि छथि बाथ पंचायतके, आओर जहन ई कहि रहल छथि जे हम एखन तक पोस्ट मास्टरके नहि देखलियनि हँ, तऽ एहिके लए कऽ कोनो एखन तक अहाँ जे छै से हुनकर ऑफिस कतऽ छनि से कोनो जानकारी? ऑफिस किया तऽ हमरा सबके जहन ढूँढलहुँ हँ तऽ ई भेटल हँ एकटा। बाथ पंचायतके वार्ड नंबर 4 मे अवस्थित छनि हुनकर कार्यालय, जाहिमे आइ तक बैसैत नहि देखलियनि। एतुका जे अहाँके प्यून छथि शेखर जी, ओ कहियो काल अबै छथि, अपन पत्र बँटलथि, अथी केलथि। एहन एहन स्थिति आबि जाइए जे ATM या कोनो डॉक्यूमेंट या कोनो अथी आयल तऽ ओ पता करैके लेल शेखर जीके फोन कए कऽ पता करऽ पड़ैए या मधेपुर जाकऽ पता करऽ पड़ैए जे एहि नामसँ कोनो एलै हँ कि नहि। अपना पंचायतमे आइ तक कोनो तरहक अथी ई चीज नहि भेल हँ जे नहि यौ, ई फलाँ चीज आयल यऽ, अहाँके लेटर यऽ, ई यऽ, ओ यऽ, एहि तरहक अथी छै। एहिमे तऽ वाजिब पहल हेबाक चाही, आओर एतुका जे छै से सर्कल इंस्पेक्टर आओर मधुबनीके सर्कल ऑफिसरके जे छै से लिखितमे देल जाय, आ ओ पदाधिकारी सब एहि गपके संज्ञान लेथुन जे एहि तरहक अनियमितता किया चलि रहल छै। पोस्ट ऑफिस तऽ एखन एहिठाम छै। बाथे पोस्ट ऑफिस? हँ, बाथमे छै, फुलेश्वर झाके एहिठाम। पोस्ट मास्टरके नाम, एखुनका पोस्ट मास्टरके नाम नहि जनै छियै। आइ तक देखलियनि हँ? बहुत दिन देखने रहियै, 2-3 बरस पहिने। 2-3 बरस पहिने देखने? हँ। के छथिन? नहि, ओहि पोस्ट मास्टरके नहि देखलियनि, हुनका पतिके देखलियनि। पोस्ट मास्टरके नहि? ओ तऽ पत्नी छथिन, ओ नहि एलखिन हँ। आइ तक एबे नहि केलखिन हँ? आयलो हेथिन तऽ हमसब नहि देखलियनि कहियो। अच्छा, पोस्ट ऑफिस नहि रहलासँ, पोस्ट मास्टरके उपस्थित नहि रहलासँ कते कठिनाइके सामना? बहुत कठिनाइ छै। तऽ पोस्ट मास्टर नहि रहतै, लोक अबै छै, काज नहि। घुरिके अपन चलि गेल। हँ। आओर एखन हमरा सब सङ्गे छथि बाथ पंचायतके जे मुखिया जी छथि सुभाष झा जी, हुनकासँ हमसब जानऽ चाहब जे बाथ पंचायतके जे पोस्ट ऑफिस छै तकर विषयमे हुनकासँ हमसब गपशप करब। मुखिया जी, स्वागत अछि अहाँके, आओर जानऽ चाहब जे बाथ पंचायतके पोस्ट ऑफिस जे छै तकर कोनो अता पता नहि छै, तकर की कारण छै? एक्चुअली बाथ पंचायतमे जहाँ तक पता अछि जे महिला पोस्टमैन छथिन एहिठाम, लेकिन हुनकर पति जे छै से काज कए रहलखिन हँ विगत 2-4 सालसँ, आओर बीच बीचमे शिकायत आयल जे महीनो महीनो ओ गायब रहै छथिन। आइसँ 10 दिन पहिने हम दूरभाषपर हुनका कहनैयो रहियनि जे, आओर कहने रहियै, अहाँ यदि एहिठमा टाइमसँ नहि अबै छियै तऽ हम अधीक्षक मधुबनीके फोन करबै। तकर बाद ओ आयल छलाह। फेर काल्हि डाकपिनसँ बात भेल तऽ ओ कहलथि जे परसू आयल रहथि, फेर नहि एलथि हँ। हुनकर स्थिति जे छै बहुत लचर छै। बात पोस्ट ऑफिसके हालत बहुत खराब छै। एहिके लेल हम मिथिला 24 चैनलके माध्यमसँ सब पदाधिकारीके अवगत करबै जा रहल छी जे एहिपर मे ध्यान देथुन, अन्यथा एहिके लेल आगू पंचायतवासी। लगभग मुखिया जी, हम लगभग कतेको आदमीसँ पुछलियनि हँ जे कहै तऽ छथि जे बात पोस्ट ऑफिस हमर बात छी, लेकिन जहन हुनका पोस्ट मास्टरके नाम पुछलियनि हँ, हुनका कोनो था पता नहि। हँ, नहि कोनो नेम प्लेट लागल छै आ नहि कोनो जानकारी छै। शमीम नामके जो आदमी व्यक्ति अबै छथि ओ एहिठमा दर्शाबै छथिन जे हम छी पोस्ट मास्टर, लेकिन जे अंदरूनी पता अछि जे हुनकर पत्नी छथिन एतुका पोस्ट मास्टर। पत्नी महिला पोस्ट मास्टर छथिन, लेकिन हुनकर पति अबै छथिन काज करै लए, ई कोन आधार पर अबै छथिन? कोनो आधार नहि। जाहिठमा हुनकर घर छनि गणेशपुर, गणेशपुरके पोस्ट मास्टर सेहो ई छिया समीम, आ एहि बातके हुनकर पत्नी, लेकिन एहिमे जे छै से अपन पदाधिकारीके मिला जुला कऽ ओहिठमा पत्नीके एहि परमे करबै छथि, एहिठमा अपने करबै छथि। जहाँ तक हमरा जानकारी यऽ दुनू पति पत्नी पोस्ट मास्टर छथि। आओर एकटा बात आओर जानऽ चाहू जे कोनो नेम प्लेट कतहुसँ अहाँके देखबामे नहि आबि रहल जे पोस्ट ऑफिस कोन जगहपर अछि। कतहु अगर आनो आदमी केओ अबै छथि या ग्रामीणो जतेक भी छथि हुनकासँ खास कए कऽ अगर पूछल जाय जे अहाँके पोस्ट ऑफिस कोन जगहपर अछि तऽ हुनका बिल्कुले पता नहि छै, किएक तऽ कोनो बोर्ड नहि लागल छै। जहन कि हमहूँसभ काफी घुमलहुँ हँ, तकर बाद जहन ओ लेटर बॉक्सके जहन देखलहुँ हँ तकरा बाद पता चलल जे भऽ सकैए एतहिए पोस्ट ऑफिस अछि, लेकिन ओना कोनो पता नहि चलैत अछि। बिल्कुल सही बात छै। एक्चुअली ई संस्था भारत सरकारके छियै, ई कोनो हमरा सबके पंचायती राजके अन्दरमे नहि अबै छै। तदुपरान्त हमरा गाँवके ई एकटा संस्था छी, एहिपर हमरा ग्रामीणोमे किछु कमी छनि जाहिपर ध्यान देबाक चाही, खोजबाक चाही, लेकिन एहि तरहक बात नहि छै। लेकिन आब 24 चैनलके माध्यमसँ अपने सबके हम दए रहल छी, एहि तरहक मामला उठबियौ जे पदाधिकारी एहिपर ध्यान देथिन आओर एहि लचर व्यवस्थाके सुदृढ़ कराबथि। आ अहाँसँ एहिके लेल कतेक सहयोग भेटतै? हमरासँ भरपूर सहयोग भेटतै। हम दूरभाषसँ पोस्टमे समीमके कहलियनि हँ कए बेर, तर बावजूदो हिनकर व्यवस्था नहि छनि, तऽ भऽ सकै छै हम आइ वार्ता करै छी हुनकासँ आओर सोम दिन जे छै हम अधीक्षक मधुबनीसँ भेँट कए कऽ हुनकासँ विशेष वार्ता करब, एहिपर सुधार करैके कोशिश करायब। किएक तऽ मुखिया जी कहब जे जतऽ सौँसे कोरोना महामारी छै आओर जे डाकके व्यवस्था जे छै, डाकघरके व्यवस्था जे छै से उच्च लेवल तक जा रहल छै, जेना जेना इलेक्ट्रॉनिक बैंकिंगके सिस्टम आगू बढ़लै हँ तहिना जे छै से डाक सेवाके सेहो इलेक्ट्रॉनिक जे छै से कए देलकै। जेना भेल अहाँके ATM, बैंकके बहुत तरहके जे व्यवस्था छै से आगू बढ़ि रहल छै। ताहि बीच अगर एहन व्यवस्था अगर एतऽ लोकके जे जेनाकि गाममे बैंक एकोटा नहि अछि, लोकके पंजाब नेशनल बैंक मधेपुर जाय पड़ै छै, स्टेट बैंक मधेपुर जाय पड़ै छै, कोनो नगद निकासीके लेल ग्रामीण बैंकके लेल नगद निकासीके लेल टढ़िया जाय पड़ै छै। ताहि बीच अगर पोस्ट ऑफिस छै ओतऽ अगर पैसाके लेनदेन अगर शुरू भए जाय, जेना बैंकिंग सुविधा अगर शुरू भए जाय तऽ ई नीक रहतै। 2020 के जनवरी फरवरीमे इंडिया पोस्ट नामसँ अकाउंट खोलैके लेल अधीक्षक महोदयसँ हमरा बात भेल। ओकर बाद ओ शिविर लग गेलथि, हमरासँ टाइम लए कऽ शिविर लागल रहै, जाहिमे 500 ऊपर खाता एक दिनमे हम ओपन करबेने रहियै, एहिठाम खोलबेने रही आओर हुनका सब नाम वादा करबेने रहै। तऽ ओ कहने रहै जे एहिठमा काउंटर लगतै आ पर डे हमर स्टाफ एहिठमा जे छै पोस्टमार्टम हुनकर मने लेनदेन करता, ओहिमे कोनो तरह दिक्कत नहि भऽ छै। लेकिन ई व्यवस्था एखन तक कोनो तरहके व्यवस्था नहि भेल हँ, ताहि दुआरे अधीक्षक महोदयसँ सोम दिन वार्ता करब, हुनका एहिपर विशेष जानकारी देबनि जे अहाँ हमरा गछने रही किया नहि करब। तऽ हमरा सबके सब एकटा उम्मीद यऽ जे कमसँ कम आन चीज हइ नहि हइ, ओ जे पोस्ट मास्टर जे छथि ओ आबिकऽ कमसँ कम जे हुनकर ड्यूटी छनि, अवधि छनि, ओ ऑफिसमे आबिकऽ बैसतै, ततेक उम्मीद यऽ अहाँसँ ई काज भऽ जेतै। हँ बिल्कुल, जाहिठमा छथि पदधारी मैडम, आब की नाम छनि पता नहि, नहि कोनो नेम प्लेट छै नहि किछु, ओकर जानकारी लए कऽ हम जे छै से लिखितमे दै छियनि जे ओहिठमा आबिकऽ अपन ड्यूटी देथिन, जे हुनकर ऑफिस डे छै ओहिमे एहिठमा ड्यूटी देथिन। मधेपुर जे जतऽ काज छै ओ अपना टाइमसँ एहिठमा रहथि आओर बैंकिंगके व्यवस्था जे छै से जल्दसँ जल्द एहिठमा ओ सुचारू करथि। सङ्गे एकटा बात आओर जानऽ चाहब जे जे पोस्ट मास्टर छथि ओ तऽ अबै नहि छथिन, हुनका अवजपर हुनकर पति अबै छथिन, ताहि बीच जे आम जनताके जे बैंकिंग सम्बन्धी जे डाटा सब छै ओ डाटामे अगर कोनो तरहके गड़बड़ी होइ छै, कोनो तरहके घोटाला होइ छै, ओकर जिम्मेदार के हेतै? हँ, ई एकटा बहुत पैघ मने समस्या छै, गम्भीर मामला छै ई। एहिके लेल वार्ता हम करबै अधीक्षक मधुबनीसँ जे मानि लिअ जे वास्तविक पोस्ट मास्टरमे जिनकर एहिठमा योगदान भेल छनि ओ अपन ड्यूटी एहिठमा देथिन, अन्यथा हुनकर पति नहि। कोनो तरहके एहि बीचमे यदि गड़बड़ी होइ छै, सही बात छै, के एकर जिम्मेवार हेतै? नाहकके बेवजह जे पोस्ट प्यून छै भऽ सकै छै ओकरा पर थोपल जाय या पब्लिक परेशान हेतै। ताहि दुआरे बात कयल जाय जे एहिठाम योगदान देने छथिन ओहिठमा ड्यूटी करथि, जे नियमित ड्यूटी छनि हुनकर सप्ताहमे 6 दिन ओहिठमा ड्यूटी करथि। आओर एहि तरहके समस्या पूरा पञ्चायतमे लगभग जहियासँ ई पोस्ट मास्टर बनलथि हँ, तहियासँ ई समस्या उत्पन्न अछि। लगातार खबरके सङ्ग बनल रहू आओर एहिसँ लगातार जुड़ल खबरके सङ्ग एक बेर पुनः उपस्थित हैब। ताबत तक देखैत रहू मिथिला 24/7।